नमस्कार। आइ हम बनेलहुँ हँ तिसियौरी। तऽ आउ देखियौ तिसियौरी केना बनै छै। एहिके लेल हमरा सामग्री चाही तीसी, उड़ीद दालि ओ फुला कऽ पीसल, नून, लाल मिर्चके पाउडर। तऽ हम बेसनके पीस लेलहुँ हँ, उड़ीद दालिके फुला कऽ। आब एहिमे हम तीसी खसबै छी। तीसीके स्वच्छ कऽ लेब, एकदम गन्दा रहै छै कखनो काल, तऽ ओसभ बीछ बिन कऽ एकदम खूब पवित्र कऽ कऽ। आब एहिमे देलियै नून। नून तऽ अपना स्वाद अनुसार देबै, ओहिमे कोनो मात्रा नहि। बुकनियो कनि देलियै यऽ, अपना हिसाबसँ देब। आब एकरा खूब नीकसँ मिला लेबै। आब हाथसँ हम मिला लेलहुँ हँ खूब बढ़िआँसँ। एके दिनमे ई सुखा जाइ छै, बहुत रौदक आवश्यकता नहि होइ छै एहिमे। आब हम कपड़ा बिछा कऽ आब हम एकरा पारै छी। कुप्पी बना लेलहुँ हँ, कुप्पीमे कऽ दऽ देलियै हँ ताकि हाथ हमर फ्री रहत आ आसानीसँ जल्दी जल्दी सेहो भऽ जाइ छै। तऽ सभटा हम खोँटि लेब। भऽ गेल, खोटा गेल। आ सभटाके रौदमे धऽ देने छियै, सुखा कऽ तैयार अछि। आ एकरे हम कनि भुजियो कऽ देखा दै छी। तऽ हम कड़ाही चढ़ा देलियै यऽ, ओहिमे तेल धऽ देलियै आ ओहिमे सुखेलहा तिसियौरीके दऽ देलियै यऽ आ भूजै छी। आ बड्ड तेलमे बड़ी काल तक राखि कऽ जे छनबै तऽ कनि तितौसो भऽ जाइ छै, ताहि दुआरे सहिए तर्कपर भूजब तऽ नीक रहै छै। बड्ड कुरकुर आ स्वादिष्ट लगै छै आ फायदा सेहो बड्ड करै छै। आइ काल्हि तऽ डॉक्टरो कहै छै जे खाय लए, फ्लैक्सीड कहै छै एकरा। फ्लैक्सीडके नामसँ पैकेटमे कऽ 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 मॉलो सबमे बिकाइ छै। कीन लेब आ बना कऽ खायब। रोज भात दालि परहक एकटा तिसियौरी खायब तऽ फायदा करत। बहुत बढ़िआँ होइ छै आ स्वादो नीक होइ छै। एहने के भूजब। धन्यवाद।